केंद्र सरकार राज्य द्वारा बिहार, भारत सरकार के पंचायती मोतीपुर राज ग्राम मंत्रालय द्वारा पंचायत, मुखिया ब्लॉक जी के रोटेरा, स्वस्थ जिला पंचायत, समस्तीपुर। बाल हितैषी पंचायत, हरित पंचायत एवं पंचायत स्वास्थ्य स्वास्थ्य पंचायत के अनेको जे है सम्मान जे है मिलल है। और भारत सरकार के जे अहाँके माननीय राष्ट्रपति महोदय रहथिन, ओहो अहाँके नानाजी देशमुख राष्ट्रीय गौरव ग्राम सभा पुरस्कार से सम्मानित केलखिन। माननीय प्रधानमंत्री जी क्लाइमेट एक्शन स्पेशल अवार्ड 2025 से सम्मानित केलखिन। साथ ही साथ राज्य स्तर एवं अहाँके जिला स्तरके अनेको सम्मान से जे है सम्मानित होइके जे है मोतीपुर पंचायतके जे है गौरव प्राप्त होल है। मनरेगा यो जे विभाग है, ग्रामीण विकास विभाग के तरफ से जे है ने मनरेगा योजना अहाँके छै, ओहिमे अहाँके फंडके कोइ लिमिट नहि छै। अहाँ चाहियो तऽ अहाँके पंचायतके जरूरतके अनुसार जे भी कार्य है ग्राम सभा से अनुशंसा लऽ के और प्रशासनिक पदाधिकारी के देख रेख में, निगरानी में अहाँ कितनो काज कर सकै छी। 2 करोड़ होय, 4 करोड़ होय या 10 करोड़ होय, जतेक भी है अहाँ अपन क्षमता अनुसार जे है जरूरत के अनुसार अहाँ कार्य कर सकै छी। ओहिमे कोइ लिमिट बाउंडेशन अहाँके नहि छै। अहाँके पंचायत के टोटल पॉपुलेशन कतेक हेतै लगभग? हमर पंचायत में कुल 13 वार्ड है और 13 वार्ड में कुल पॉपुलेशन 16,400 के लमसम जे है। ई जे पार्क सब बनल छै से मानि लिअ किछु विशेष वार्ड सबमे बनल छै या फेर 13 वार्ड में छै से ई सब काज भेलैया? देखियौ, काज अहाँके हर वार्ड में कुछ न कुछ देखे के मिलत। अहाँ पंचायत जब घूमबै तऽ हर वार्ड में कहीं कोई पार्क है, कहीं ओपन जिम है, कहीं झूला है, झरना है, कहीं बाल वाटिका है, कहीं पोषण वाटिका है, कहीं मुक्ति धाम है, तऽ कहीं डब्ल्यू पी यू बनल है, तऽ कहीं मॉडल हाट, हर जगह जे कुछ न कुछ सेटअप अहाँके जरूर जे देखेके मिलत। 60-70 टा दुकानदारके जे छै से नीक छाँवके बीचमे छै से मानि लिअ ओ रहिकऽ अपन सामानके बिक्री कऽ सकै छथि, ग्रामीण जाकऽ ओतऽ सब किछु खरीद सकै छथि, ओकर की केना प्लानिंग आयल छै? अभी तक जे अहाँ हमर सबक मिथिलाके परम्परा है जे लोगोके हाट, ग्रामीण हाट जे लगे है ओ गाँवमे जमीन पर दरी बोरा बिछाके बारिशके दिनमे ओ हुनकर जे है सारा सामान से जे भीज जाय, खराब हो जाइ छै आ प्लस कीचड़ बनि जाइ छै, ग्राहकके भी खरीदैमे जाइमे दिक्कत होइ छै। तऽ ओहिके लिए हम एक अस्थायी सेटअप जे है दैके कोशिश केलियै। आगू जे छै से मानि लिअ एखन हमसब देख रहल छियै जे ई तालाबके जे छै से उड़ाहीकरण भेलै, सुन्दर भेलै, हर जगह पर मे एहिना हमसब देखै छियै। आगूके की फेर प्लानिंग छै फेर एहि पंचायतके डेवलपके? विगत हमर पंचायत अहाँके सबक लोकके सहयोग से सरकार की जे भी जन कल्याणकारी योजना रहै अधिक से अधिक हमरा पंचायतमे चलल, जकर बदौलत जे है देश स्तर पर ई पंचायतके नाम भेल, आदर्श पंचायतके रूपमे ई पंचायतके जे है ने घोषित करल गेल। आब हमर सबक प्रयास है जे ई पंचायतके आत्मनिर्भर पंचायत बनैए, जे महिलाओंके हाथमे, अहाँके युवाके हाथमे, बुजुर्गोके हाथमे अपन आर्थिक संसाधन होइ, अपन पैर पर खड़ा होइ, हमर पंचायत आर्थिक रूपसँ भी समृद्ध बनै। साथ ही साथ अपना पंचायतमे स्वच्छ पंचायत, हरित पंचायत तऽ बना ही देले हन, तऽ आब आर्थिक रूपसँ भी समृद्ध होइ, एहि लऽ के जे है आत्मनिर्भर पंचायत बनाबैके जे है ने और अभी हम काम करि रहल। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन समस्तीपुर जिलाके रोसड़ा प्रखंड अंतर्गत मोतीपुर गाँवमे छी। सोशल मीडिया पर एखन बहुत रास चर्चा देखैत हेबै, चूँकि गाममे विकास भेलैए आओर विकासके ओहि स्थल परमे छी। ग्राउंड जीरोसँ लगातार अहाँ सबके रिपोर्ट देखबैत रहै छी आओर एखनो आयल छी। ई हमसब एखन जे जगह पर बैसल छी ई पार्क छी। ई कोनो प्राइवेट पार्क नहि छै जतऽ टिकट लऽ कऽ एंट्री होइ। ई एकटा बिहारके एकटा जिलाके एकटा पंचायतके ओ पार्क छियै जे मुखिया जी द्वारा बनायल गेलैए। हालाँकि बहुत रास मुखिया जी सङ्गे हमसब जे बातचीत करै छी आन आन पंचायत सबमे, तऽ मुखिया जी कहै छथिन जे सरकार फंडे नहि दै छथिन तऽ विकास केना हेतै। लेकिन आइ जहन मोतीपुरमे हमसब एलहुँ यऽ तऽ ई जे पार्क देख रहल छी, हम सहयोगीके कहबनि एक बेर कैमराके चारू कात घुमा कऽ अहाँके देखा देता जे ई चीज जे छै से मानि लिअ एकटा पार्क नहि छै, एहन एहन कतेको पार्क बनल छै। आओर चूँकि मुखिया जी कहलथि जे अहाँ अगर ई सब चीजके देखबै तऽ अहाँके 2 दिन आओर 2 राति समय लागत। पूरा गामके घूमैमे, पूरा चीजके कवरेज करैमे। तऽ मुखिया जीके कहलियनि जे आबै छी, एक दिन रहब अहाँके गाँवमे आओर ओहि दिन पूरा नीक जकाँ हमसभ शूट करब। महिला मुखिया छथिन श्रीमती प्रेमा देवी आओर हुनकर पति जे छै रंजित सहनी जी हमरा सबके बीच छथि। मुखिया जी, बहुत बहुत स्वागत है अहाँके। जी जी, अहाँके भी बहुत बहुत स्वागत है। जागू मिथिला के सभी श्रोताओं के भी हमर नमस्कार, प्रणाम। आदर्श ग्राम पंचायत राज मोतीपुर जे अहाँके रोसड़ा प्रखंडक में आबै है और समस्तीपुर जिला अंतर्गत। बता दी जे एहि पंचायतके जे छै से क्लाइमेट एक्शन स्पेशल अवार्ड 2025 सेहो भेटलैए। माननीय देशके प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी जे छै से अपना हाथसँ अवार्ड देलखिन यऽ। की केना जे छै से मानि लिअ ओहिठुमा चर्चा सब भेलैए? जी जी, अहाँके मैथिलके धरती मधुबनीके विदेश्वर स्थानमे माननीय प्रधानमंत्री अहाँके 24 अप्रैल 2025 के राष्ट्रीय पंचायती दिवस जे मनायल गेल छल, वहाँ प्रधानमंत्री जी एलखिन रहे और मोतीपुर पंचायत, बिहारके एकमात्र मोतीपुर पंचायतके क्लाइमेट एक्शन स्पेशल अवार्ड से सम्मानित होइके गौरव प्राप्त भेल। ई सब बहुत सौभाग्य की बात है। ई सबटा जे तैयार केलियै हन, एकर की केना प्लानिंग जे छै से अहाँ केने छलियै यऽ? देखियौ, यहाँ पे जे सब जमीन लागे है, ई तालाब जे लागे है, ई सब अतिक्रमण रहे। दोसर लोग जे है एकरा जे है अतिक्रमण केने रहे। तऽ जब 2016 में मैडम श्रीमती प्रेमा देवी जी मुखिया बनि के एलखिन, तो ई तालाब के जीर्णोद्धार के लिए, एहिमे सीढ़ी निर्माण के लिए जे लोग रखने रहथिन हुनका से आग्रह केलियनि जे अहाँ जे है सीढ़ी निर्माण करे दियौ। तो कहलखिन नहि, ई हमर निजी तालाब है, एहिमे अहाँके केना जे है से सीढ़ी निर्माण करे देब। तऽ हम एकर जे है पेपर निकलबेलहुँ, तो पुराना खतियान, नया खतियान सब बिहार सरकार रहै, तो अंचल से एन ओ सी लऽ के और तब काज करैके जे है हम शुरू कयलहुँ। तो जे गोटा रखने रहथिन ओ हमरा ऊपर कई के मुकदमा भी केलखिन, आवेदन भी देलखिन जे केनाहितो के काज जे है रुकि जाए। लेकिन जे इच्छा शक्ति, दृढ़ इच्छा शक्ति रहनि जे हम ई जगहके डेवलपमेंट करैके, तऽ ई जगहके उड़ाही कराके और इधर सामनेमे युवाओं के लिए पार्क, ओपन जिम, झूला लगा देलियै और सामने बच्चेके लिए जे है अहाँके झूला, झरना, स्लीपिंग, वेब स्लाइडिंग, अनेको प्रकारके जे है सामग्री लगा देलियै। साथ ही साथ ई तालाबके जे है पूर्ण रूपेण चारू ओर जे है अपना मिथिलाके जे महान पर्व छठ होइ छै, एहि तऽ छठ पोखरिमे होइ छै। हँ, तऽ छठ पर्वके लिए जे है सबके चारू ओर सीढ़ी बना देलियै और छठमे जे हमर के माता बहन रहै छै तऽ हुनका ओपनमे कपड़ा चेंजिंग करैमे बहुत कठिनाइ होइ छै, तऽ ओकरा लेल जे चारू ओर जे है चेंजिंग रूम बना देलियै ताकि लोग ओहि चेंजिंग रूममे आरामसँ जे है सुगमतापूर्वक जे है चेंजिंग करि सकै, कोइ तरहके परेशानी नहि। हमसब अहाँके पंचायतमे जहन एलहुँ यऽ तऽ एकटा ई जे छै से मानि लिअ ई योगा पार्क देखलियै यऽ, एकटा ई बाल वाटिका देखलियै, सङ्ग सङ्ग जे छै से मॉडल पंचायत हाट देखलियै यऽ, ई सब चीज देखलियै। की सब बनलै यऽ एखन पंचायतमे? चूँकि चारि पाँचटा चीज हमसब तऽ देख रहल छियै, लेकिन आओर जे जखन घुमबै तकरा बाद देखबै की सब बनलै यऽ। देखियौ, ई पंचायतमे हर वार्डमे किछु ने किछु अहाँके जे है देखैके मिलत। जेना पंचायत एंट्री करबै, स्वागत द्वार अहाँके बनल है, वहीं पर नजदीकमे आधुनिक मॉडल ग्रामीण हाट है बनल, योगा पार्क है बनल, तालाबों का जे है सौंदर्यीकरण करल है, अनेको सेल्फी पॉइंट बनल है, विद्यालयमे स्मार्ट क्लास, प्लांटेशन, सौंदर्यीकरण कयल है। साथ ही साथ उसे अहाँ कनिक आगे बढ़बै तऽ यहाँ पर बाल वाटिका है बनल, ये युवाओं के लिए ओपन जिम, योगा पार्क है बनल, ई तालाबों का सौंदर्यीकरण है। ओहिसँ आगे अहाँ बढ़बै तऽ अमृत सरोवर है बनल, आधुनिक खेल मैदान है अहाँके बनल। ओहिके बाद अहाँके मॉडर्न आधुनिक पंचायत सरकार भवन है, वहीं पर नजदीकमे चिल्ड्रेन पार्क है, मनरेगा पार्क है। साथ ही साथ वहीं पर अहाँके जे है मिल जायत मुक्ति धाम। पोषण वाटिका, ठोस एवं तरल अपशिष्ट प्रबंधनके अहाँके लेल जे WPU जैसे अनेको कार्य जे होलै। साथ ही साथ रोड सड़क कनेक्टिविटी, पेयजल, ई सब तऽ आम बात है। जे मुख्य मुख्य जे अहाँके कार्य जे स्फोट है, ओहिके बारेमे अहाँ सबके जे है ने बतेलहुँ। साथ ही साथ ई पंचायतके एक क्लाइमेट एक्शन स्पेशल अवार्डसँ सम्मानित कयल गेल, किया तऽ यहाँ 1 लाखसँ अधिक पौधा जे है पूरे पंचायतमे लगाके एक पंचायतके ग्रीन बनायल, ग्रीन पंचायत बनायल गेल। हमर पंचायत ग्रीन एवं स्वच्छ पंचायतके रूपमे जानल जाइ छै। जखन मानि लिअ हमसभ आन गाँवमे जाइ छियै, आन पंचायतमे जाइ छियै, ओहिठमा जहन मुखिया जी सङ्ग हमसभ बातचीत करै छियै तऽ ओ कहै छथिन पंचायतमे जे छै से एतेक फंडे नहि आबै छै जे काज हेतै। तऽ फेर ई अहाँ जे छै से ई सभटा चीज केना केलियै? नहि नहि, देखियौ, एहिमे अहाँके फंडके एडजस्ट करैके होत आ फंडके सही उपयोग करैके होत, सही दिशामे उपयोग करैके होत। जैसे अहाँके पंचायतमे जे मुख्य फंड है, 15वीं वित्त आयोग, जे केंद्र सरकार द्वारा ओहिमे फंड देल जाइ छै। साथ ही साथ अहाँके है खष्टम वित्त आयोग, जे अहाँके राज्य सरकार द्वारा जे है ओहिमे राज्यांश देल जाइ छै। तऽ ओ फंडके अहाँ वहाँ उपयोग करियौ जहाँ अहाँके मनरेगा योजना अन्तर्गत काम नहि हो सकै। मनरेगा यो जे विभाग है, ग्रामीण विकास विभागके तरफसँ जे है ने मनरेगा योजना अहाँके छै, ओहिमे अहाँके फंडके कोइ लिमिट नहि छै। अहाँ चाहियौ तऽ अहाँके पंचायतके जरूरतके अनुसार जे भी कार्य है, ग्राम सभासँ अनुशंसा लऽ के आओर प्रशासनिक पदाधिकारीके देख रेखमे, निगरानीमे अहाँ कितनो काज करि सकै छी। 2 करोड़ होइ, 4 करोड़ होइ या 10 करोड़ होइ, जतेक भी है, अहाँ अपन क्षमता अनुसार जे है, जरूरतके अनुसार अहाँ कार्य करि सकै छी। ओहिमे कोइ लिमिट बाउंडेशन अहाँके नहि छै। तऽ हमसभ जे काज करै छी तऽ अधिकसँ अधिक काज मनरेगासँ कयलहुँ, आओर जे काज अहाँके मनरेगासँ नहि होइवला हइ, ओहि पैसा वहाँपर ओ पैसा जे 15वीं वित्त हइ, खष्टम वित्त हइ, ओ पैसाके जे लगेलहुँ, ताकि पञ्चायतमे अधिकसँ अधिक कार्य हो सकै, अधिकसँ अधिक जरूरतमन्द तक जे हइ सरकारी योजनाके लाभ मिल सकै, समाजके अन्तिम पायदान तक खड़ा व्यक्तिके जे हइ लाभ पहुँच सकै, ओकरो मुख्यधारासँ हम जोड़ि पइए आओर आगे बढ़ा पइए। अहाँके पंचायतके टोटल पॉपुलेशन कतेक हेतै लगभग? हमर पंचायतमे कुल 13 वार्ड है आओर 13 वार्डमे कुल पॉपुलेशन 16,400 के लमसम जे है। ई जे पार्क सब बनल छै से मानि लिअ किछु विशेष वार्ड सबमे बनल छै या फेर 13 वार्डमे जे छै से ई सब काज भेलैए? देखियौ, काज अहाँके हर वार्डमे किछु ने किछु देखैके मिलत। अहाँ पंचायत जब घुमबै तऽ हर वार्डमे कहीं कोइ पार्क है, कहीं ओपन जिम है, कहीं झूला है, झरना है, कहीं बाल वाटिका है, कहीं पोषण वाटिका है, कहीं मुक्ति धाम है, तऽ कहीं WPU बनल है, तऽ कहीं मॉडल हाट। हर जगह जे किछु ने किछु सेटअप अहाँके जरूर जे देखैके मिलत। ई सबटा प्लानिंग जे छै से अहाँ पहिनेसँ केने रहियै या फेर कतहु जे छै से ई सब चीज देखलियै तऽ अहाँके मोनमे विचार नहि नहि, प्लानिंग कयल गेलै जे पंचायत के भी जे है शहरके जैसा जे मुख्य रूपसँ जे है सुविधा, जे लोग जे शहरके ओर पलायन करै है, तऽ पंचायतमे भी, ग्रामीण क्षेत्रमे भी अहाँके अगर मूलभूत सुविधा देल जाय, लोगोके अच्छा से अच्छा जे है से माहौल देल जाय, तो लोग शहर से भी गाँवके ओर डाइवर्ट हो सके, गाँवमे आके सुकूनके जिन्दगी अहाँके जियैके जे है ने चाहै छै। अभी शहरी एरियामे एते ने पॉल्यूशन, अहाँके वातावरण गर्म, भाग दौड़के जिन्दगी, जे लोकके मानसिक प्रेशर, दैनिक प्रेशर से ओ आदमी उबि चुकलै हन। ओ चाहै छै हर व्यक्ति जे हम अहाँके शान्ति प्रिय जिन्दगी जियै, एक एकान्त जिन्दगी जियै। सही बात छै। एक तरफ हमसब देखै छियै जे मानि लिअ जेना हार्टवला ई अहाँके जे विचार सुनलहुँ या आओर हमसब देखबो केलियै यऽ, ओकर की केना मानि लिअ छै? चूँकि देखलियै यऽ ओहिठमा तऽ हमरा बुझने जे छै से 60-70 टा दोकानदारके जे छै से नीक छाँवके बीचमे छै से मानि लिअ ओ रहिकऽ अपन सामानके बिक्री कऽ सकै छथि, ग्रामीण जाकऽ ओतऽ सब किछु खरीद सकै छथि, ओकर की केना प्लानिंग आयल छै? अभी तक जे अहाँ हमर सबक मिथिलाके परम्परा है जे लोगोके हाट, ग्रामीण हाट जे लगे है, ओ गाँवमे जमीन पर दरी बोरा बिछाके बारिशके दिनमे हुनकर जे है सारा सामान से जे भीज जाइ, खराब हो जाइ छै आ प्लस कीचड़ बनि जाइ छै, ग्राहकके भी खरीदैमे जाइमे दिक्कत होइ छै। तऽ ओहिके लिए हम एक अस्थायी सेटअप जे है दैके कोशिश केलियै। हाट तऽ वही लगै है, लेकिन ओकरा एक सामानके भी सुरक्षा रहै, बैठेके भी सुरक्षा रहै, धूप छाँवके भी बचाव रहै, बारिशके भी बचाव रहै आओर साथ ही साथ ओकर सामान जे है बारिशमे भीजै नहि, ग्राहकके भी जे है सुविधासँ जाय आओर हुनका सामान जे है सस्ता, ताजा एवं स्वच्छ सामान मिलै आओर लोकके रोजगारके भी बढ़ावा, अधिकसँ अधिक लोग एहिमे जुड़ै ताकि हुनका रोजगारके भी जे है ने क्रिएशन होइ, बढ़ावा मिलै अधिकसँ अधिक। तऽ इएह दिशामे काम। ई हाट पर जे अभी व्यापारी मानि लिअ सामान बेचऽके लेल आबै छथिन, कि हुनका कोनो एहि चीजके ओहिपर मानि लिअ बैसैके या ओहिठमा बिक्री करऽके कोनो शुल्को देबऽ पड़ै छै? जी जी, मामूली सा शुल्क अहाँके रखल गेल हन ताकि जे हाट परिसरमे साफ सफाइ, स्वच्छता, पेयजल आओर सब जे चीजके जरूरत है, ओ जरूरी मूलभूत सुविधा ओ हुनका मिलैत रहै आओर हाट पूरे पूर्ण रूपेण स्वच्छ साफ रहै। लोकके स्वच्छताके ध्यान रखते हुए, पेयजलके ध्यान रखते हुए या आओर विभिन्न भी लाइटके भी ध्यान रखते हुए सारा सुविधा वहाँ मुहैया जे करायल गेलै हन आओर ओकरा मामूली शुल्क रखल गेल हन ताकि व्यापारीके भी सुविधा होइ, लाभ होइ आओर ई पंचायतके भी किछु ने किछु राजस्व मिलैत रहै आ वहाँपर मेंटेनेंस होइत रहै। आगू जे छै से मानि लिअ एखन हमसब देख रहल छियै जे ई तालाबके जे छै से उड़ाहीकरण भेलै, सुन्दर भेलै, हर जगह पर मे एहिना हमसब देखै छियै। आगूके की फेर प्लानिंग छै फेर एहि पंचायतके डेवलपके? देखियौ, ई पंचायतमे किछु ने किछु ई पंचायतवासीके साथ सहयोग आओर सोचके परिणाम छै, आशीर्वादके परिणाम छै जे पंचायतमे नया किछु ने किछु जे है अहाँके देखैके मिलत। हर साल नया नया किछु जे है डेवलप जे है अहाँके मिलत। तऽ विगत हमर पंचायत अहाँके सबक लोकके सहयोगसँ सरकार की जे भी जन कल्याणकारी योजना रहै, अधिकसँ अधिक हमरा पंचायतमे चलल, जकर बदौलत जे है देश स्तरपर ई पंचायतके नाम भेल। आदर्श पंचायतके रूपमे ई पंचायतके जे है ने घोषित करल गेल। आब हमर सबक प्रयास है जे ई पंचायतके आत्मनिर्भर पंचायत बनैए, जे महिलाओंके हाथमे, अहाँके युवाके हाथमे, बुजुर्गोके हाथमे अपन आर्थिक संसाधन होइ, अपन पयरपर खड़ा होइ, हमर पंचायत आर्थिक रूपसँ भी समृद्ध बनै। साथ ही साथ अपना पंचायतमे स्वच्छ पंचायत, हरित पंचायत तऽ बना ही देले हन, तऽ आब आर्थिक रूपसँ भी समृद्ध होइ, एहि लऽ कऽ जे हइ आत्मनिर्भर पंचायत बनाबैके जे हइ ने आओर अभी हम काम करि रहल हन। ई काज जतेक भी भेलै हन, एहिमे जतेक भी मजदूर काज केलखिन या ओ एहि पंचायतके छलखिन? जी जी, एही पंचायतके अहाँके मजदूर है। लगभग मनरेगा अन्तर्गत 1250 मजदूर जे है रेगुलर अहाँके काम जे है विभिन्न स्ट्रक्चरमे, साथ ही साथ पौधा प्लांटेशनके रूप, वन पोषकके रूपमे ई सबमे काम करि रहल हन। आओर लोकके जे शहरमे जाके, परदेश जाके काम करै, आब अधिकसँ अधिक लोकके गाँवमे ही काम करै है। बिल्कुल, गामके विकास से होइत गेलै, गामके लोकके रोजगार से भेटैत गेलै। गाँवके लोकके जे है रोजगार भी भेटल, गाँवके भी विकास भेल, प्लस आयके भी संसाधन भेल आओर घर परिवारके साथ मिलजुलके अपन कमेलक, खेलक आ खुशी मनेलक। जखन आम पब्लिकके बीचमे अहाँ जाइ छियै, मानि लिअ कोनो होइ छै गाँवमे जहन घुमै छियै तऽ ओहि पब्लिकके बीचमे जाइ छियै तऽ ओहिठामका हुनकर सबके की केना फीडबैक रहै छै? नहि, पब्लिकके जे भी जनता छथिन, हुनकर बहुत ही जादे हुनकरे साथ सहयोग आओर आशीर्वादके परिणाम है जे जहाँ भी काम करै छियनि तऽ हुनकर भरपूर सहयोग मिलै है, साथ मिलै है, जकर परिणाम है जे कम समयमे योजना जे है पूर्ण हो जाइ है। अहाँके जे सरकारके जे भी जन कल्याणकारी योजना है, ओ धरातलपर उतारैमे कामयाबी हासिल होइ आओर समाजके जे भी गरीब गुरबा छथिन, अन्तिम पायदान तक खड़ा व्यक्ति छै, हुनका तक भी सहूलियतसँ योजनाके लाभ पहुँचा पाबै छै। ई मानि लिअ ई कोन पोखरि छियै? ई अहाँके चंदाही पोखरि है। जे मोतीपुर पंचायतके वार्ड नंबर 8 मे जे है ई है। एहन एहन कएटा पोखरि, तालाबके, पोखरिके जे छै से मानि लिअ काज भेलै हन एहि गाँवमे? देखियौ, पहले से तऽ यहाँ 3 टा पोखरि रहै आओर नया पोखरि जे सार्वजनिक पोखरिमे 5 टा पोखरि नया जेनरेट कयल गेल आओर निजी ले पोखरि जे है लगभग 30 से 40 जे है निजी पोखरि जेनरेट कयल गेल। तऽ यहाँ जे हइ से सार्वजनिक पोखरि, सरकारी जे पोखरि कहै छियै, ओहो अहाँके 8 गो हो गेल आओर निजी तऽ पोखरि अनेको हइ। तऽ ओ मानि लिअ सब जगह पर मे अहिना किछु किछु जे छै से काज सब भेल छै? सब जगह किछु ने किछु अहाँके जे हइ देखैके जरूर मिलत, अलग अलग सेटअपमे। मौसम खराब छै, नहि तऽ अहाँ सबके आइ पूरा राति रहिके एक एकटा चीज देखेबतहुँ, मुदा समयके जे छै से किछु अभाव छै। लेकिन अहाँ सबके पहिने चर्चामे कहलहुँ जे एक दिन पूरा दिन रहिकऽ एहि गाममे लोक सब सङ्गे सेहो बातचीत करब आओर जतेक जे छै से मानि लिअ जतेक जगह विकास भेलैए, ओहि जगहपर की की भेलैए, केना केना भेलैए, ओहिठामका आदमीके जे छै से की हुन एहि सब चीजके प्रति जे छै से मनमे विचार आबै छनि, एक एकटा चीज अहाँके देखाबै, चीज देखाबैके कोशिश करब। लेकिन एकटा चीज आओर बात यऽ जे मानि लिअ देखियौ, आन आन पञ्चायतमे जखन हम चर्चा केबे केलहुँ अहाँ लगमे जे ओ कहै छथिन फण्ड नहि छै, तऽ फेर मानि लिअ अहाँके गाममे काज भेलै तऽ अहू चीजके देख कऽ अगल बगलके ग्रामीण, अगल गाम बगलके गामके मुखिया सब जे छै से हिम्मत नहि कऽ रहलखिन यऽ आगूके काज करऽके? देखियौ, ग्राम पंचायतके प्रधान बनैके, मुखिया बनैके ई सौभाग्यके बात है जो गामक लोग हुनका पर विश्वास कयलक आओर ग्राम प्रधान बनेलक, तऽ हुनका भी बढ़ि चढ़िके काज करैके चाही, हुनकर विश्वासपर खरा उतरैके चाही आओर अपन माटी, अपन जे धरती, अपन मातृभूमि, अपन पञ्चायतके विकासके लेल हुनका भी बढ़ि चढ़िके काम करैके चाही, ताकि हुनकर नाम जीवन भर अमर रहै जे फलना प्रधानक, फलना मुखिया जी बनलखिन रहए तऽ ई काज हुनका द्वारा कयल गेल रहए। तऽ एगो कृति हासिल करू आओर पैसा कौड़ी तऽ आबै जाइ हइ, रहते रहै, लेकिन जे सम्मान कृति अहाँ करिके जेबै ओ हमेशा अहाँके याद करल जायत। आओर ई बहुत बड़ सुनहरा जे हइ हँ सबक मौका हइ सब जनप्रतिनिधिके लेल। जब हम अपना पञ्चायतमे करि सकै छी तऽ अहूँ करि सकै छी। अहाँ एहिके लिए डरियौ नहि, अहाँ परिश्रम कनि करियौ। सब जतेक काज कयल गेल हइ सरकारके योजना अन्तर्गत, सरकारके नियम गाइडलाइनके अनुसार कयल गेल हइ, तऽ अहाँ भी करि सकै छी आ अहाँके पञ्चायत भी जे देश स्तर पे आदर्श पञ्चायत बनि सकै है। एवं राष्ट्रपति महोदय, प्रधानमंत्री महोदय जेनाहिते मोतीपुरके सम्मानित केलखिन, तऽ अहाँके भी बारी आ सकै है, अहाँके भी सम्मान करि सकै है। तऽ इएह लए आग्रह है जे अहाँके मौका है, सुनहरा मौका है, जे भी दिन बचल है तऽ बढ़ि चढ़िके काज करू, अपन पञ्चायतके आगे लऽ के बढ़ाबू। बिल्कुल, पहिने कहलहुँ जे चाहब सबसँ पहिने तऽ अहाँ सब गोटा वीडियोके शेयर कऽ लिअ आओर जे केओ गोटा जाहि पञ्चायतसँ देख रहल छी, हम चाहब जे अपना मुखिया जी सङ्ग एक बेर सवाल अहूँ करियै। चूँकि सब गाँवमे जे छै से मतदान होइ छै, अहू गाममे मतदान भेलै। सब गाममे जे छै से आम पब्लिक वोट दै छथिन, अहू गाममे जे छै से आम पब्लिक वोट केलखिन यऽ। सब गाममे जे छै से जे मुखिया बनै छथिन ओ जीत कऽ आबै छथिन, अहू गाममे ओ जीत कऽ एलखिन यऽ। तकरा बाद एहि गाममे एतेक रास विकास एहि पञ्चायतमे भऽ रहल छै आओर आन आन पञ्चायतमे नहि, अगर सभगोटा मिलबै हमसभ। अच्छा, एहि पोखरि परमे जे छै से कतेक राशिके जे छै से खर्चा भेलैए एहि जगहके तैयार करऽमे? देखियौ, यहाँ जे काज होल है तऽ अधिक कार्य अहाँके मनरेगा योजनासँ होल है आओर मनरेगा योजनासँ जैसे सीढ़ी निर्माण कार्य होल है अहाँके, साथ ही साथ 15वीं वित्त योजनासँ ओपन जिम अहाँके लगायल है, ओ बाल वाटिकामे झूला, झरना, स्लीपिंग बैग्स, मने बच्चाके जे खेलैके लिए इंस्टॉलमेंट है से लगायल गेल है। आओर जे भी कार्य है अहाँके सीढ़ीके, चार दीवारीके, ई सब मनरेगासँ अहाँके कयल गेल है। तऽ लमसम अहाँके 1 करोड़ प्लसके जे है यहाँ पर योजना जे है एहि जगह पर मे खाली? हाँ, काज करल गेल है। बहुत नीक लागल। सभगोटा जे छै से वीडियोके अपना अपना गाँवके मुखिया जीके हुए, अपना अपना सब गोटाके जे छै से शेयर करियौ। आओर पहिने कहलहुँ जे अपना मुखिया जी सङ्ग एक सवाल अवश्य पुछियै, चूँकि ई अहाँके अधिकार बनैत अइ। वोट दै छियै तऽ सवालो पूछनाइ जरूरी छै जे काज केलखिन या मुखिया जी की काज केलखिन या केना काज केलखिन या। अच्छा, अहाँके पञ्चायतमे आम लोक सब जे छै से मानि लिअ अहाँ सङ्ग कोनो सवाल तऽ सब करै छथि? कखनो कालके एहन होइए जहन पब्लिकके बीचमे जाइ छियै तऽ होइए जे नहि, ओ पब्लिकके जहन बात सब सुनैत हेबै तऽ होइत हैत जे किछु एहन काज जे छै से जरूरी छै, लेकिन ओ एखन नहि भऽ पेलै, अच्छा एकरा प्राथमिकता देबै? जी, अहाँके पब्लिक समाज जे बनेलखिन हन तऽ हुनकर काज जे हइ करैके प्राथमिकतामे लऽ के काज करैके जे हइ ने हमेशा रहै तत्पर रहै छै जे ओ जे भी समस्या लऽ के एलखिन या जे भी काज लऽ के एलखिन तऽ ग्राम पञ्चायतके चाहे मुखिया जीके त्वरित रहै छै ई अभिलाषा जे हुनकर काज करिके दियै ताकि हुनका जादा परेशानी नहि होइके भटकैके नहि हमर पञ्चायत सरकार भवनपर जेबै तऽ एक हाईटेक पञ्चायत सरकार भवन है जहाँ 2018 से ही अहाँके वहाँ RTPS counter जे है खोलल गेल है। सरकार भवन जे जेबै तऽ पूरे अहाँके हाईटेक पंचायत सरकार हो किया तऽ कोइ भी काजके करैके लिए सबसँ पहिले एक कार्यालयके ऑफिसके सक्रिय ऑफिसके जरूरी होइ छै। तऽ ई जे सब काज देख रहलियै तऽ सबसँ पहिले ऑफिस सक्रिय रहतै तभी ने सबटा काज सबटा हेतै, काज हो बिल्कुल। पेतै। तऽ हम अपन जे पंचायत सरकार भवन है तऽ हुनका सक्रियके लिए वहाँ प्रतिदिन सारे पदाधिकारीके कर्मीके वहाँ बैठेके है। ओकर एक रोस्टर बनल है, अहाँके समय तालिका, नाम, पदनाम, मोबाइल नंबर आ कोनटा दिन जे है हुनका पंचायत सरकार भवन पे बैठेके है, ताकि हमर गाँवके लोग जे है आसानीसँ ओहि दिन जे है जाके आ हुनका से भेंट करके मुलाकात करके अपन काज जे है आसानी से कराके अयथिन। साथ ही साथ अहाँके 2018 मे बिहारके प्रथम RTPS counter अहाँके मोतीपुरमे खोलल गेलै, जे 2018 मे ही ओकर ओपनिंग कयल गेलै, ताकि हमर गाँवके लोगके जे है ब्लॉकके या जिलाके चक्कर जे है अहाँके नहि काटैके होइ, नहि लगबैके होइ। ओहि लए जे है RTPS काउंटरके खोलल गेल, जहाँ जातीय प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र, आवासीय प्रमाण पत्र या जन्म मृत्यु प्रमाण पत्र, राशन कार्ड, वृद्धा पेंशन जे जनक जे है विभिन्न जे है हाँ, जे भी प्रमाण कोनो पत्र काज जे के भी लेल मानि लिअ ब्लॉक जाय पड़ै छलै से पंचायत मे जे छै से जे उपलब्ध भी ऑनलाइन सेवा अहाँके रहै सारा काज जे है अहाँके पंचायत सरकार भवन पर गाँवके लोकके करि कऽ देल जाइ है, ताकि आसानी से निःशुल्क काज करि कऽ दऽ देल जाइ है, ताकि चक्कर भी नहि लगबैके कोइ बिचौलियाके जे है चक्करमे भी नहि पड़ै, लोग ठकाय भी नहि, हुनका जेबी से भी पैसा झटै। एहिके लिए हम अपने से दिन राति निगरानी करैत रहै छियै। या सरकारके जे भी लाभकारी योजना है, या प्रधानमंत्री आवास योजना अहाँके भेल, या शौचालय निर्माण योजना भेल, या कन्या विवाह योजना भेल, या पारिवारिक लाभ योजना, सारा योजना जे पर जे है एकदम शिथिल रूपसँ कारगर रहै छियनि, एकदम पैनी नजरसँ देखैत रहै छियनि जे कोइ यहाँ पे जे है बिचौलिया जे एंट्री नहि मारि पाबै या पब्लिकके जेबीसँ पैसा अहाँके झटक नहि पाबै। एहि लए हम अपनेसँ घर घर जाके लोकके जागरूक करिके आ सारा फॉर्म भराके हुनका लाभ दैके कोशिश करै छी। आब जेना भेलै जे अहाँके कबीर अंत्येष्टि योजना जे लोगोके सरकारके योजना है, जे गरीब BPL परिवार छथिन, अगर हुनका परिवारमे कोइ लोग के जे देहांत हो जाए है, मृत्यु हो जाए है, तऽ हुनका दाह संस्कारके लिए जे है सरकार 3000 रुपैआ अहाँके जे दै। लेकिन हम BPL परिवार होइ या APL परिवार, हमरा पंचायतके जे भी लोकके वैसन परिस्थिति आबै छै जे डेथ हो जाइ छथिन तऽ हम हुनका अन्तिम दर्शनके लिए पहुँचै छियै और हमरा से जे भी बनि पड़ै सबक जे है ओ दाह संस्कारके लिए किछु ने किछु सहयोग राशि जे- अलगसँ? हँ, अलग से जे है दै छियै। साथ ही साथ समाजमे अनेको एक्टिविटी सामाजिक सौहार्दके, जेना अहाँके छठि पर्व भेल, की कहै छै होली भेल, मकर संक्रान्ति भेल, ईद भेल, तऽ एहि सब भी पर्वमे जे हइ पंचायत द्वारा जे हइ एक व्यापक कार्यक्रम अहाँके कयल जाइ हइ, ताकि जे अधिकसँ अधिक लोकसँ भाव प्रेम बनल रहै, जुड़ाव रहै, एक सामाजिक सौहार्द जे हइ बनल रहै। साथ ही साथ समाजमे किछु कुरीति भी छै, जेना दहेज प्रथा, बाल विवाह, महिला उत्पीड़न, बाल तस्करी, एहिसँ एहि सब भ्रूण सबटा हत्या। चीज पर अहाँ पूरा हँ, तऽ ई मोनिटरिंग सब राखै छियै चीज पर अपनेसँ? जे है मोनिटरिंग जे है रखै छियै। साथ ही साथ बच्चा बच्चाके किशोरीके नियमित टीकाकरण होइ, हुनका मध्याह्न भोजन जे है के THR वितरण होइ, ओ सबके जे है विशेष ध्यान रखै छियै, ताकि जे है सभी लोकके जे अहाँके सुडौल रूपसँ सुरक्षित रूपसँ सुविधा मिल सकै। तऽ हम कहि सकै छी एहिके लेल भी हमरा अहाँके केन्द्र सरकार द्वारा, भारत सरकारके पंचायती राज मंत्रालय द्वारा मुखिया जीके स्वस्थ पंचायत, बाल हितैषी पंचायत, हरित पंचायत एवं स्वच्छ पंचायत, स्वच्छ स्वास्थ्य पंचायतके अनेको जे हइ सम्मान जे हइ मिलल हइ। आओर भारत सरकारके जे अहाँके माननीय राष्ट्रपति महोदय रहथिन, ओहो अहाँके नानाजी देशमुख राष्ट्रीय गौरव ग्राम सभा पुरस्कारसँ सम्मानित केलखिन। माननीय प्रधानमंत्री जी क्लाइमेट एक्शन स्पेशल अवार्ड 2025 से सम्मानित केलखिन। साथ ही साथ राज्य स्तर एवं अहाँके जिला स्तरके अनेको सम्मानसँ जे हइ सम्मानित होइके जे हइ मोतीपुर पंचायतके जे हइ गौरव प्राप्त होइल हँ। विभिन्न गाममे हमसभ जाइ छी, एकटा एकटा चीज जे छै से हर जगह हमसभ देखै छी, जाहिमे अनियमितता देखैके लेल हमरा सभके भेटैए, जे नल जल योजना हर जगह पर मे लगभग हमसभ जहाँ तक गेलहुँ हँ, ताहिमे 70% एहन पंचायत भेटल हन जतऽ ओ केवल टावर देखैके लेल ठाढ़ तऽ छै, लेकिन पानि नहि घर घर पहुँच पाबै छै। अहाँके गाँवके की केना छै नल जल योजनाके काज सब? देखियौ, हमरा गाँवमे अहाँके 13 वार्ड है आओर 13 वार्डमे 7 वार्ड जे है अहाँके WIMC, माने वार्ड क्रियान्वयन एवं प्रबंधन समितिके द्वारा, माने ग्राम पंचायत द्वारा जे कयल गेल है, आओर 6 वार्ड PhD विभाग द्वारा कयल गेल। यहाँ जे पानि अहाँके 2018 से ही हर घरमे जे लोगके अहाँके मिल रहल है। यहाँ नल जल योजना पूर्ण रूपेण क्रियाशील अहाँके 2018 से। अहाँ गामकमे घुरिके कोइ भी वार्डमे एकर ग्राउंड जीरो रिपोर्ट अहाँ लऽ सकै छियै, एगो वस्तु स्थिति जे देख सकै छियै, लोगोसँ जे है जानकारी लऽ सकै छियै जे अहाँके केना सेवा मिलल है। साथ ही साथ गाममे जल निकासीके अहाँके घोर समस्या रहै छै, लोकके तनावके स्थिति, झगड़ा लड़ाइके स्थिति अहाँके बनल रहै छै, तऽ ओहिके लेल भी अहाँके ग्राम पंचायत द्वारा भरपूर प्रयास कयल गेल हन। हर गाँव जे सघन आबादी क्षेत्र है, वहाँ जल निकासीके लिए जे है पक्का नालाके निर्माण कयल गेल हन। साथ ही साथ जहाँ सघन अहाँके आबादी है, जहाँ नाला नहि बनि सकै है, तऽ वहाँ सोकपिटके जे है निर्माण कयल गेल हन, ताकि पानिके एडजस्ट जे है अहाँके सोकपिटके माध्यमसँ भी हो सकै, ग्राउंड जी वाटर जे है रिचार्ज भी होइ आओर जल प्रबंधन भी कार्य होइ, दुनू काज ओहिमे जे है सम्भव होइ। तऽ अइसन करिके जे है जल निकासीके समस्यासँ जे है बहुत हद तक जे है निजात पायल गेलै। स्वास्थ्य केंद्र अहाँके पंचायतमे छै? जी जी, अभी हमरा पंचायतमे हाईटेक स्वास्थ्य केंद्र जे है, हाईटेक स्वास्थ्य केंद्र बनि रहल हन, जे बहुत जल्द एक माहके अन्दरमे ओकरा उद्घाटन करैके सौभाग्य प्राप्त होत, जे अहाँ ओकर भी एक छोटा से रिज्यूम लऽ के, वीडियो लऽ के जरूर देखेबै लोगोके, जे अहाँके गाँवमे भी पंचायत की कहै छियै स्वास्थ्य केंद्र बनल होत आओर यहाँ भी बनल। हमरा सबके गाममे तऽ की कहू, मानि लिअ ठाढ़ छै, ढर ढर ठाढ़ छै। जी जी, एक बेर कनि हमरो पंचायतके जे अभी बनि रहल हन स्वास्थ्य केंद्र, ओकरो वीडियो अटैच करबै आओर देखबै जे अहाँके पंचायतमे अइसन स्वास्थ्य केंद्र बनल है आ नहि बनल है, तऽ अहूँ बनाबैके कोशिश करू अपना यहाँ। हँ बिल्कुल, हम तऽ चाहब जे हर एक पंचायतके जे मुखिया जी छथिन, हुनकासँ आग्रह करब जे देखियौ, लोक कहै छै जे आगू चलऽमे डर लागै छै, लेकिन आगू जे चलि गेलखिन हुनका सङ्ग चलऽमे तऽ डर नहि लागै छै। आइ आगू मानि लिअ मोतीपुर पंचायत आगूके तरफ जे छै से प्रस्थान कऽ चुकलखिन, एहिके सङ्ग तऽ कमसँ कम चलू, नहि आगू बढ़ि सकै छी तऽ। सब गोटा सब मुखिया जीसँ आग्रह करब जे एक बेर 15 मिनट अहाँ गिनतीसँ 15 मिनट ईमानदारीसँ मोन शान्त कऽ कऽ बैसि कऽ ई वीडियोके देख लेबै आ तकरा बाद सोचबै जे हम ईमानदारीसँ काज कऽ रहल छियै। ई अहीँपरमे हम छोड़ि दऽ रहल छी जे अहाँ अपने ईमानदारीसँ कहबै जे अहाँ काज ईमानदारीसँ कऽ रहल छियै। बाँकी हम कहलहुँ यऽ जे आगामी जे छै से एहि गामसँ एकटा हमर आओर वीडियो आयत आओर ओहि दिन हम पूरा गाँव घूमब, पूरा गाँवके एक एकटा चीज अहाँके देखाबैके कोशिश करब, बशर्ते ओ वीडियो एक घण्टासँ कनि अधिको भऽ सकैए, लेकिन एक एकटा चीज ओहिमे हमसभ जे छै से एहि गाँवके सभटा चीज अहाँके देखाबैके कोशिश करब, चाहे ओ जतेक जगह पार्क बनल होइ या जतेक तालाबके जे छै से सौन्दर्यकरण भेलैए या ओ प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र, हाईटेक स्वास्थ्य केन्द्र कहियौ, हाईटेक पंचायत भवन कहियौ, हर एक चीज जे छै से अहाँके देखाबैके कोशिश करब आओर सङ्ग सङ्ग आम पब्लिक सङ्ग सेहो बातचीत करैके कोशिश करब जे आखिर मानि लिअ गाँवमे तऽ काज देख रहल छियै, लेकिन बहुत आदमीके जे छै से मोनमे इहो चीज होइत रहै छनि जे आ बहुत पंचायतमे ई चीज हमरा सबके सुनऽ लेल भेटैए जे मुखिया जी क्षेत्रमे आबै नहि छथिन, मुखिया जी घरके समस्या नहि देख पाबै छथिन। ई सब हमरा सबके बहुत पंचायतमे सुनैके लेल भेटैए, लेकिन हम कोशिश करब जे मोतियोपुरसँ ग्राउंड जीरोसँ रिपोर्टिंग करब आओर एक एकटा चीज अहाँ सबके देखाबैके कोशिश करब। तऽ चाहब वीडियोमे अहाँ सब बनल रही। आओर जे गोटा नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ ली आओर एहने एहने जे छै से नीक नीक चीज अहाँ सबके लेल हमसब बड़ी मेहनतसँ आनै छी तऽ अहाँ सब देखैत रहियौ आओर एहि चीजके शेयर करैत रहियौ आओर आओर आदमीके देखबैत रहियौ एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ जय मिथिला जय हिन्द।